आइ जाइ छी तऽ ठंडा लगे है, बड़ा रौदा लगे है। ये बुआ ये। हे केला ओते से यही बुआ यही बुआ करै छी। आ ये पैसा दै ले कर मन उन मनाय नहीं या कते दिन तक रखने रहबै ढौआ? हे पैसा तऽ हम अहाँके दऽ देली तऽ आब कोन पैसा मंगै छियै? आँय? आ 1000 बाकी है से के देतै? आँय? तो वही ओहो 1000 रुपया रखना ही छी याद, ओते रुपया देली ब्याज आ मुड़ि तऽ नहि भेल। हाँ तऽ से बात जखनी हमरा ढौआ दै छली तखनी कहि दैतियै नहि देबै, जब कहलियै हाँ देबै तऽ चुपचाप दऽ देबाक चाही ने। हाँ तऽ ठीक है, तखनी नहि कहली ने, आ तऽ अखनी कहै छी आब नहि देल होतो 1000 रुपया हमरा। ए तऽ से बात नहि होत, आब चुपचाप हमर 1000 रुपया दिअ, बुझलियै कि नहि? कहि देली नहि होत आब देल तऽ केला नहि बात बुझै छियै, जे दऽ देली से दऽ देली। कैला आँय दैना में कथी होय? लैना में बड़ नीक जानै छियै, आ दैना में नहि होय। हैं? ओते हल्ला नहि करू, ओते रुपया लेबे के लिए 1000 रुपया आरो दऽ देब। हाँ तऽ हम से नहि बुझै, चुपचाप हमरा 1000 रुपया दिअ, हम नहि छोड़ै छियै ककरो। किया नहि गेली? केकरा ले ओते धन जोगबै छी? कोई तऽ भोगहु वाला नहि है, मरब तऽ लादि कऽ जायब पैसा। देखू बौआ, ओहन बात नहि बाजू, बुझलियै ने? आइ कथी ओहन बात? ठीक है बात तऽ कहै छी, जेकरा धिया पुता नहि रहै भगवानो सोचे कि कंजूस के घर में बाल बच्चा नहि देबै, ओहि दुआरे बुझाइ नहि देलक। आ एहने देखू कंजूस बेसी मुँह पंचायत। फालतू कहि रहल छी, बुझलियै कि नहि? ओते कहूँ पैसा के चीन भेलै आदमी? हैं? हाँ तऽ पैसा के चीन नहि हो। नामे ले धनिक छी, कोई खाऊ वाला तऽ नहि है, केकरा ले ओते बटरै छी? किया नहि गेली साँझ में लऽ ले पैसा। देखी न उनटा ले पैसो लऽ लेना है आ उनटा ले चारि गो बात हमरे सुना देलकै या। जामर दे नहीं देवा तो नहीं दा, लेकिन एना धक्का नहीं मारा। एगो बात हम कह दी छियो, जेने जे भिखारी के धक्का मार के भगैला नहीं नहीं दुकान तोड़ चलतो हमर शराब सार बड़ी खचरा है आदमी। वो दुकान वाला कनी ठीको रहे, सार के एकेटा सेले मांग लिया दादा ने, सार सेलो नहीं देलक। सार की करू? अच्छा नहीं कोनो बात, आयल गई की के सार तोहर कैला है नहीं, तोरा ठीक नहीं होता, तू हमरा शुभ चरण के तू भगैला है नहीं, एकोटा चीज नहीं तोहर बिकताओ, सब सार सड़ जताओ लेकिन नहीं बिकताओ। गई की नहीं तो गई की सार के हमर शराब पड़ती, ओकरा भूख लागल हम की करू? सारे कोई अभी तो है देखे छियै। भूख लागल बड़ी जोर से दादा। गोर छोड़ ना। ढवा दा ना गाड़ी। देबो तो उठ पहले। नहीं ढवा दा पहले। पहले गोर तो छोड़, उठबे तब ढवा देबो। साथे में देबो ढवा। हाँ रे देबो, उठ ना पहले। तो तो my मरे। रे सर हम केला की रेखा, तू पहले उठ ना, उठ। रुका ना। भूख लागल हबो बड़ी जोर से। भूख लागल हो रे सर? अते बढ़िया तो दे हाथ देने भगवान, कमा के खेबे त नहीं होता। नहीं भगवान एते बढ़िया दे हाथ देने, लेकिन कोनो जॉबे नहीं देने, की करू? पढ़ल छी? आ तऽ पढ़ल नहीं छियै। हैं? दान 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 कनि पी लै छी, केओ नहीं है। सिगरेटो पी छी तू? अच्छा ताले हम सिगरेट पी छी, ताले तू 500 250 300 दऽ देबो तऽ चल। कते? 250 300। 250 लऽ कथी करबी है? होटल में, बड़का होटल में बैठ के आ हाँ। चिकन नहीं मटन खबे आई, मटन खाए के विचार है। भीख मांग के तो मटन खेबी? ओते मेहनत से भीख मांगब आ मटन नहीं खेली तो भीख मांग के कोन फायदा, से कहा था। भाग सार, अपना खाए ला तो हमरा जुड़बे नहीं करिए आ तोरा हम कतऽ से खिए। हल्ला सिगरेट सिगरेटो पी लेलक। कटहरला देहात एहन बनेने छा। सिगरेट ला अरे बा। कथी कहियो भैया, कई दिन से खाना नहीं छी खेने, से सूती छी तऽ सपना में खाली मटने अभी हम, ताहि दुआरे दाढ़वा मटन खा लेबै। छोड़ छोड़ गोर छोड़, सिगरेट पी लेला से बहुते हो, हमारा अपने पैसा नहीं है। नहीं दा तू झूठ बजी जा। रे नहीं ढौआ। हाँ, तो हम नहीं चाहे तो वरना तो हमर ढौआ दा। ढौआ। छोड़ ना, दिमाग खराब। बाबू। रे, पागल भागल छके। ढौआ दा। कछु गोर छोड़, दिमाग दिया। ढौआ दा ना। बाप रे। ढौआ। ई साल पागल हमरा पाछा कतऽ से लागि गेल। ढौआ दा। रे छोड़ ना। नहीं ढौआ दा तो छोड़ देबो। रे नहीं ढौआ, देखी तोरा विश्वास नहीं होयो, नहीं देखी। नहीं तोरा अकाउंट में हो तो ढौआ। रे अकाउंट में है तो हम तोरा केना के दियो? दुकान पर चला आ स्कैन मार दियो आ दुकान वाला हमरा कैश दऽ देतै, तो ओहि लऽ के खा लेबै। है रौ, जब ओते दिमाग तोरा लग हौ तऽ तू भीख केला मांगै छी? ओहि दुआरे तऽ कनि दिमाग के प्रयोग केली तऽ भीखे में फायदा अभी, ताहि दुआरे भीख मांगै छी दादा। सार, हम तोरा चलते स्टैंड कर। अरे छोड़ छोड़ दाना रे, छोड़ नमुनी कपड़ा। नहीं डोबा दा। फाड़ देतै। बन्या फाटि जेतै। अब फाड़ देतै तऽ हमरा फोन के तोरा सब हम नहि बुझै छी, दिमाग का खराब कर देलक छै। जो। सार ओन देबे तोरा घून लागि जेतौ सार। ने तन कही के कटहर ला गोर पकड़े ओते देर आने रहलो, ढुआ दिया के ता। रुक सार, तोरा हम देखबी छियो सार। दोकान वाला है से सार हमर जतरा खराब केलकै, ओकरे गारि देबै सर के। बहुर हेर जेतै हमरा जोरे। केकरा से मांगे दिया सार? आब कोनो खपरिये दिमाग लगऽ पड़तै। ठीक है, जाइ छी घर दुआर देखबी। सुन नहि हाथ मारि देबै आ लेकिन खैबी तऽ मटने सारके छोड़बी नहि। आइ मटने खैबी, बड़ी मन करे। चलि गेलै, बजबो नहि केलकै, कतऽ जाइ छै? कहिते जाइ तऽ कतऽ गेल छलियै? ये गेल छलियै कनि टोले दिसन। तऽ कहियो के नहि जाइ छियै बाप, ई कोन तरीका भेलै? नहि, हम कहलियै चटे चलि अबै, ताहि खातिर नहि कहलियै। की भेल? देखियौ ने, रास्तामे ओकरा दीपक बौआके हम देख लेलियै, बुझलियै? तऽ 1000 रुपया बाँकी नहि छलै। अच्छा। तऽ ओहि खातिर हम ओकरा कहि देलियै से पैसा दिअ ने, तऽ हमरा मारि कोन के बात कहलक। बात कहलक? हँ, कहै छलै, बोलू 1000 रुपया खातिर कैले खमटल छी? ककरा खातिर ओते धन जोगा कऽ रखै छियै? कहै छलै, के है सम्पत्ति भोगे वाला? तू छोड़ू ने रे, लोकके सम्पत्ति देखै छलै तऽ एहने सबके डाह होइ छै। आ ओहि सालाके पाइ नहि दैके मन छलै, ताहि दुआरे अहाँके एना कहलकै, बुझलियै कि नहि? लोकके बातमे कथी लए अहाँ पड़ै छै? ओहने लोक गाममे 10 रंगके बात करे। ये ओना तऽ दीपक बौआ ठीके कहलकै, के है अपना सबके सम्पत्ति भोगे वाला? अपना सब नहि छियै? आँय, हमही अहाँ भोगबै? जाबे जेबै ताबे सम्पत्तिके छै ने आस। लोकके की जाइ छै? आइए जाले अपना सब ठेहगर छियै ताले हम अहाँके देखब, अहाँ हमरा देखब, लेकिन बूढ़ भऽ जेबै, कोइ एक लोटा पानिओ दैवला नहि रहतै, नहि आयत? रहतै, हमरा ककरो सहारा नहि चाही। अहाँके सहारा हम रहबै आ हमर सहारा अहाँ बनबै, भऽ गेलै। बुझि गेलियै ने? आ जब भगवानके उहे मर्जी छै, नहि छै तऽ नहि छै। पाइ है ने तऽ हम बहुते आदमीके खटा सकै छी। आ एगो बात याद राखू, अपना सबके बेटा पाइए छी, बुझलियै? आब एना चिन्ता नहि करू। कहीं भेलैए पाइ, कहीं बेटा भेलैए? बेटा तऽ बेटा होइ है ने। की करबै, भगवानके नहि छलै मर्जी, नहि देलकै तऽ मरि जाउ तऽ चलू जहर खा लै छी। जहर के लिखाय? उहे लोग ताना मारे है ने तऽ दुख लागि जाइ है। लोकके बात नहि सुन। कतऽ जाइ छलियै? हँ, अबै छी हम कनि बाजारसँ। ठीके है, आउ। सर, तोरा बुझे तो कथी घर में कोई नहीं है? हैं? हैं? घर केला चली पैसा, केला चली पैसा। नहीं चले पैसा। तऽ के कतऽ से निकललै तू? घर में से नहीं निकललै तऽ कतऽ से निकलली? हैं? भूख जरा लागल। चलो लागल तऽ साहब चोर जी का घर में पैसा रहबै है। हैं, कथी सब ले लिए? ई कथी है? गुटका गोर लगे। अरे बाबा, गुटखा खाइ छै, गुटखा खाइ छै। कभी काल खा ले, गोर लगे छोड़ दाना। नहि नहि, तो तू कैला गेल छली से कह। भूख जरा लगे। तऽ भूख लागल जाइ तऽ लोक हल्ला कऽ के जाइ कि चोर जी का घर में ढुकि जाइ है? हम नहीं चले ते द्वारे। तऽ कोई नहि रहतै तऽ घर में केना ढुकि गेलियै? हैं, हमने झुक पे ढुकबै सर, कान पकड़ि कऽ उठबै कर, उठबै कर। भऽ गेली तऽ आइ दिनसँ एहि टोलामे नजर नहि अबिहे। नहीं अभी। हँ, आबऽ के सोचबो नहि करिहे। कहलियै कथी? हँ। ओते तऽ मारे लेला। हँ। 250 300 रुपया दऽ देना, मटन खाय लगे। मटन खेलियै? नहीं नहीं। खे भिखार या खायत मटने आ घरमे जाउ चोरी करै लए पैसा भगले शख कते भारी है। आ गेले साले, उलटि उलटि के तकले तऽ सर आँखि नहि निकालि लेली तऽ फेर कहै लए घरमे केना चल ठीक है। छौड़ा एकटा हमर बात नहि करै आ उल्टे हमरा एढ़ी टेढ़ी देखा रहल छै। सोचलियै भतीजा छै, नीक जकाँ हमरा बात मानतै, हमरा रेख देख करतै तऽ काल्हिके दिनमे सम्पत्ति की करबै, ओकरे दऽ देबै। लेकिन एकर चालि व्यवहार देखके हमरा नहि बुझाइए जे एकरा हम फुट्टी कौड़ी देबै। हमर हिसाब से चलतियै तऽ देखल जैतियै। हमरो मारि छै दूध भात खी लेकिन नहीं। दूधबा पिया के पोसनी, दूधबा पिया के पोसनी, देह सुकुमार माई जैसन हो, माई जैसन हो, के करी दुनिया में प्यार, माई जैसन हो, के करी दुनिया में प्यार। किसके भूख लागे सार क्यों मटन खाइला नहीं खोजी है त दाइलो भात खाइला पिसी त पेट भर जे। ओ भगवान। बताओ बाबू ओ गोर लागे छियो ओ बड़ी जोर से भूख लागल है कटा किया दो। भूख लागल हो तो छोड़ ना, पहले हमरा छोड़ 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 छोड़। ओ बाबू ओ गोर लागे छियो हमरा कुछो किया दा न तो हम भूख से मर जाएबो। अच्छा हम क्यों बउआ हम क्यों पहले छोड़ ई छोड़। ओ ओ सब तो से बात की के हम किया देबे तू तो नहीं टकबो ना। हम नहीं टकबो तो हमर बात बुझ न पहले बुझ, बुझ। पहले एगो बात हमर सुन, तोहर बाप के नाम की छियौ? बाप के नाम नहीं था नहीं था। खाइला दाना। घर कतऽ हो? घर घर आय। घर कतऽ हो? घर घर तुमको घर नहीं था। तेरे के तोरा घरो नहीं था हो। नाम कथी छियौ? नाम नाम कहियो कथी हम नाम कहियो क्यों हमर से कहलक है साथ है हरामी है कुत्ता है पागल ओ हमर नाम नहीं था हम कथी अच्छा अच्छा कहियो। बउआ नहीं कान चुप अस्थिर हो हे एतऽ रह नहीं कान बुझलियै तऽ बैठ बाजार से पासे आबै छी तऽ तोरा हम खाइ देबै। अब बाबू के हम गोर लागे छी। अरे हमरा जरूरी काम है। हमरा उमरा ल चलू आ कुछो आँखि आबि तऽ हम खा लेबै हम कुछो खा लेबै। तुरंत आबि जेबै, तुरंत आबि जेबै। हमरा नहीं विश्वास हुई कते कोई ठकि लेने अब 4 दिन से खाना नहीं सीखे न अच्छा, पानी अच्छा, पी अच्छा, के। हम बाजार नहीं जेबै बाद में जेबै चल तू हमरा संगे चल हम तोरा खाइ ले चल। खा देबा? हाँ, हाँ। चल। देखियौ न कते भूख लागल है बेचारा कते बराबर खाइ। पर बोलल लगै कि हमरा देबै ने हम भूख से मरि जायब। हमरा करै लेल चल बाजारो ने जाइ बौआ के अस्थिर अस्थिर खाओ आ भरि पेट खाओ। रुकू ना कहीं भूख शांत होती तब नहीं तब नहीं अस्थिर से खेबै। कते भूख लागल ये हम कथी कहै छियै? मैं भात दालि आरो आनि देना। दै छियौ दै छियौ। कहू ने ये देखियौ ना माय तऽ कहबे करै हम कथी कहै छियै अपना सबके कोइ नहि छै एकरे बेटा बना लू ना। नहीं, पागल भऽ गेली हँ आँय? कतऽ के छियै नहि छियै केहन छै नहि छै एखन घरके लोक हेतै केना जबरदस्ती ककरो धिया पुताके बना लेबै? आइए घरके लोग रहितियै तहिने ही बौऐतियै आँय खाय लए तरसैतियै। हम कहै छी कि एकरा कोइ नहि छै बुझलियै एकरा राखि लिअ। बात तऽ अहाँ सहिए कहै छी। भात लेलियै लाबि दै छी। आरो कहलियौ तोहर माय कतऽ छौ आ बाबू कतऽ छौ? ए घर कतऽ हो आब तऽ कह आब तऽ भूख तऽ मिटेलौ ने। नहीं मम्मी नहीं बाबू नहीं घर दुआर हम जे छी से अकेले छी। ये देखलियै एकरो मतार बाप नहि है अपनो सबके संतान नहि है एकरा जे राखि लेबै तऽ अपन बेटा बनि कऽ रहतै अपना घरमे राखि लू ने कहियौ ने ओकरा। ठीक छै बौआ। नहीं चाही हम दै छियौ भात दै छियौ। ए तू हमरा हमरा घरे रहबही हमर बेटा बनि के बेटा बनि के हाँ बौआ हमरो सबके कोनो संतान नहि छै बेटा बनि के नहीं क्यों हम बनबो हम बनबो हम बनबो तोर बेटा हाँ तऽ बौआ सुन आइ से तू ओतहि रह कतहु नहि जइहे बुझली तोरा लत्ता कपड़ा खेनाइ पीनाइ रहनाइ सब किछु आब एहि घरमे आ कोइ जे तोरा पुछतौ जे ककर बेटा छी तऽ कहिए हम पिंगलाके बेटा छी पिंगला क्या हाँ हमर नाम छै पिंगला हम तोहर बाप भेलियौ अब मम्मी के नाम पूछते तो सप्तरी वाली कहिए सप्तरी वाली बुझि गेलही ने कहते ककर बेटा छी टिंगला के अरे टिंगला ने पिंगला मिंगला पिंगला मंगला नहीं पिंगला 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 हाँ पिंगला के बेटा छी हाँ हाँ बेटा खो खो चलला है हाँ खो आइए आँय? ई तऽ मानि गेल हाँ आब रहत कते दिन से तऽ नहि कोनो बात छै ओहन बात कैले बाजै छी रहतै की बेटा सब दिन तू हमरा आरके साथ रहबी नहि छोड़ि कऽ तऽ नहि जेबही ने हमरा तऽ केओ नहि छलै लेकिन बाबूजी मिललै तऽ घर अयली लऽ के एते सुन्दर माइ एते बढ़िआँ घर दुआर तऽ हम कतऽ जेबै हम कहूँ नहि जेबै हम एतहि रहबै आब सुन लियै हँ ई बात सुनि के हमर मन संतुष्ट भऽ गेल बुझलियै बौआ रे ककर बेटा छी पिंगला अरे पिंगला आइए एकरा सिखाउ नीक जकाँ बेटा हे पिंगला पिंगला रही तऽ पिंगला हमरा मंगला कहने छलै मंगला नहि कहने छलो पिंगला कहने छलो पिंगला हाँ कोइ पूछतो ककर बेटा छै तऽ कथी कहबै हम कभी जंगला के हे भगवान पिंगला के पिंगला के पिंगला पी पी पिंगला पिंगला अब कहिते कहिते हाँ हाँ एक दुई बाजी जदि करबे ने तब भऽ जेतौ खा ले आ तब मुँह कान धो लिए केहन दून लगै छै कनि नहा लेबै हाँ नहा खा मौगी चलि जाइ हइ धान कटबै लए आ घरके रखवाली करऽ पड़ैए हमरा नीको नहि लगै हइ चल ई हमरा पसन्द छै कीन देलियौ आब तोरा जे पसन्द हेतौ अपना पसन्द घड़ी कते बढ़िया लगी है अरे भिखारी कहने छलियो एहि टोल में नजर नहीं अभी है है खबरदार ई भिखारी नहि छै ई हमर वारिस छै तू हाथ केना लगा लेलक कत गछ वारिस हँ हो बेटा नहि छ तऽ की मति उति सनै गेल छ की ई तऽ नंबर वन के चोर डाका सार है के ई है एगो बात तू सुन ले आइ से ही पिंगला के बेटा छै बुझला कि नहि ऐसे पहिले ई की रहे नहीं रहे ओहिसे नहि मतलब दिमाग में तू धऽ ले हौ बेटे बनबऽ के छ तऽ कोनो अनाथ आश्रम में जाके केकरो गोद लऽ ला लेकिन एकरा नहि बनबऽ ई चोर है के काल्हि के दिन पछताए पड़तऽ मुँह सम्हारि के बोल बुझली कि नहि आ तू हमरा ज्ञान नहि दे ककरा नहि नहि पूछा ई हमरा घर में घुसल रहे कि नहि घुसल रहे पूछा हम एकरा कैला पूछिए बाबू सही में गेल छलियै एकरा घरे लेकिन भूख से हम एते तड़पी छलियै ने से हम सोचै छलियै कि केकरो घरे जाय तऽ हमरा खाय ला दत लेकिन एकरा घरे केओ नहि छलै ताहि दुआरे हम गेल छलियै हँ, भीतरी कोइ ताक। नहि रहतै तऽ ढुकि जेतै तोरा नहि हमर बात पर विश्वास छ ने ठीके है ठीके नहि है गलती इंसाने से होइ छै बुझला कि नहि एकरा भूख लागल छै ताहि दुआरे तोरा घर पर मांगऽ गेलौ तू सब नहि देला नहि कोनो बात आइ के बाद जे तू ओकरा कुछो एक शब्द फालतू कहला तऽ हमर से बुरा कोइ नहि हेतौ पूछि ले ककर बेटा छी पिंगला के हाँ सुनि लेला ने हाँ तऽ पिंगला के बेटा छै आ तोहर बेटा छ तऽ कहिया हमरा घर में चोरी करऽ नहीं आबै ला साफ डाका है ई, तोरा में डकैत है कहियो ई। नहि जेतौ चल कखनी डाका डालता तोरो घर में से ठेकान नहीं है कनी सम्हरे करैया भिखारी तिखारी के बेटा बनबऽ गेल गा लबका जे कपड़ा लत्ता लगा लेलकै तऽ कते सुन्दर लगै करिकबा जे लगा लेलकै तऽ गोर मुँह पर छटकै सोझे खैतै पीतै आ कनि जे मोटेतै तऽ आओर लगतै रहीस बापके बेटा छियै आ से टोला पड़ोसाके जरनिया जरनिबा सब सबटा कहै छलैए जे की कहै छै आ, कोइ नहि है के भगतै ए भौजी कहलियै सहीमे ओकरा भिखारी के चोरबा के बेटा बनौलियै हे चोरबा नहि कहू से कहि देली, बुझलियै कि नहि? ओ हमर बेटा है। ए बेटा है, जेना जन्मौने छी तेनाहिते कहै छी बेटा। नहि जन्मेने छी तक मतलब कथी? खिएबै पिएबै, ओकरा पर खर्च करबै, ओ हमरा संगे रहतै, प्यार दुलार करबै तऽ ओहिनाते बेटा बनि जेतै, बुझलियै कि नहि? ओहिके लागि भूलमे नहि रहू, बुझलियै? कतऽ कहाँ है, के है मतार है, के है बाप है, केहन के जन्मल है, बापो के ठर ठेकान छलै कि नहि अहाँ छलै। अहाँ नहि ने रखने छियै, हम रखने छियै। नहि, हम ओकरा जेहन संस्कार देबै ने तेहने होतै, बुझलियै कि नहि? भैयो के समझौलियै तऽ ओहो ओहने बात बाजल, अहूँ तेहने बात बाजि रहल छी। हाँ तऽ कैला समझाबै लए चलि अबै छी हमरा सबके? आँय, अहाँ अपना से मतलब राखू ने, दोसर के घर में कथी होय नहि तै पर मतलब रहे हब। नीक बात में एने करू लगे, भतीजा है वही ल जाउत जे है के तऽ छोटका दियोर के बेटा, तऽ ओकरा बेटा बनायब से नहि, तऽ लवारिस के लाबि लेलियै आ बारिश नहि बनबै नहि, अहाँ छी। हमर ससुर छियै, आँय, जे भाषण हमरा लग ठोकै छियै? आँय, कहाँ दुनू ओकरा अथी करे है, है एक नंबर के आवारा, ओकरा पर विश्वास नहि हमर घर वाला के, आ एकरा एकरा पर तऽ विश्वास है। गरीब के अथी है, कम से कम कनि मनि ओकरा खिएबै पिएबै तऽ ओ एहसान ओकरा पर रहतै तऽ कहतै हमर मतारि बाप है। आ ओकरा कथी, ओ तऽ सम्पत्ति देख कखनिए फुलि गेल है। हम नहि बुझै छियै, जरनी बात सबके जरनी पड़ि गेल। ले या यह रूम भेलो तो रहे में रही, बुझले कि ना? आ लैपटॉप सैपटॉप सब है, तोरा चलाय के मन है तो। अच्छा, पढ़ल अब अक्षर तो अक्षर चिन्है छी कि ना? नहि चिन्है छी। सफे ना आबै हौ? कनि मनि मात्रे। हाँ, तऽ कनि मनि अबै छौ ने, तऽ गोटो गोटो के पढ़ि लेबही, एको एकोटा के, तऽ बात बुझि जेबही। आ मायके कहि दै छियौ, सब दिन साँझ के एक एक घंटा पढ़िए मायके कि हमरा ई सिखा दे, ई सिखा दे। तब होते चलल ना। तऽ कम से कम अक्षरो चलतौ तऽ बड़का बात रहतौ। अच्छा। बुझला कि नहि? आरो कुछो चाही तऽ मायके कहिए, बुझला कि नहि? अच्छा, होते मायके कहबै। सप्तरी वाली, ये सप्तरी वाली। हाँ। कनि कनि पंखा चला दो ना। पंखा? पंखा चला दिया। अच्छा, ठीक छै। कनि ठंडा है तऽ पंखा केना के चला दियौ, ठंडा लगतौ। एहि रूम में दऽ देलियै। ठीके है, भोना दऽ देलियै है रूम में। आ सुनू ने। हाँ। एकरा सफा कुछो नहि आबै छै, तऽ कनि मनि कऽ कऽ एकरा पढ़ा दियौ, कम से कम अक्षरो चलतै तऽ बड़ नीक हेतै ने। गमकै छौ? हाँ। की कहै छै, रूम स्प्रे रहै छै ने, तू मारने छलै तऽ पड़ि गेल हेतै, बुझल? एने सुनता, तोरा साथे ने अबै कुछो पढ़ल? नहि, कनि मनि मात्रे अबै। नाम लिखल अबै हौ ने? हाँ, नामे नहि तऽ कथी। ए ए, नाम कहाँ कहलियै? कथी नाम कहबै एकर? नाम कुछो राखि दियौ ने तऽ। देखै छियै ने, भूल भूल छै, ओहि हिसाबसँ अपने हिसाबसँ रखियौ ने अहाँ। हाँ, ये ने सुनू ने, भूल भूल छै ने मुकान, भुल्ला नाम राखि दियौ, भुल्ला। भुल्ला, हाँ हे भुल्ला, सही बात, सही बात। भुल्ला। भुल्ला नाम। तोहर नाम आइ से भुल्ला भेलौ। कथी? भुल्ला। भुल्ला ने। आ माई के नाम? सप्तरी वाली। हाँ, आ बाप के? जे बाप चिंगला। है तेरी का पिंगला। ये हाँ, एहि के नाम ओकरा याद नहि होइ छै, पिंगला नहि नाम याद होइए। कभी काल मिस्टेक हो जाए। ये एकरा लिखै लए जे सिखेबै ने तऽ सबसँ पहिले शुरुआत करबै अहीं के नाम लऽ कऽ, बुझलियै? तब ई सीख लेतै पूरा। हमरा सनका दे, कभी काल तऽ पित चढ़ि जाय हमरा, गलती गलती नाम कहि। पित लहरि जाय, ओहिने सीखै ने ताहिसँ। ठीके छै, खाइ। जा हाथी करऽ लगलै। कथी भेल बुआ रो? बहुते माछ खेले से बुझाइ ओही लागे, कनि हम सुति रहै छी। ओना राइतो भऽ गेलै, सुति रह। ये चलू अपना सब, चलू। अच्छा, ठीक है। सुति रह बेटा, सुति रह। ये सत्तरी वाली। हाँ, अइलियै। कतऽ रे गेलियै? ये देखियौ ने बौआ, तऽ गेटो नहि सटेने छलैया आ सुतल जे छल अटपटाने तरीका से, टांगो न देना तऽ मुड़िए न हाथिए न तेना करिके। एना छोड़ि दियौ ओकरा, जेना आसान बुझाइ छै ने, जेना मन लगै तेहन सुतऽ दियौ। आब एते दिन कतऽ रहै छलै, की छलै, नहि सुतै नहि खाइके कुछो ठेकान नहि छलै। ताहि दुआरे ओकरा किछु दिन रह दियौ, धीरे धीरे सब सिस्टममे आबि जेतै। ये देखियो ये भूले के अयला से घर में कते रमन चमन है, बुझाइए अपनो आर के कोई है। आ कहूँ कनी दिन में बियाह जे कऽ देबै ने तब पुतहुओ चलि एतै आ कनी दिन में पोतो पोती भऽ जेतै। पागल भऽ गेलियै अहाँ, कैला ओतऽ तक जाइ छियै अखन ते? नहि तऽ उएह चीज मनमे सोचै छियै, ओते गोरा जे रहतै घरमे तऽ आब कते नीक लगतै। नीक सब देखियौ, नीक लगबे करतै आ धीरे धीरे सब ठीक भऽ जेतै। भगवान पर भरोसा राखू। आइ ओ जे अपना सबके घर पर एलै, सब आदमी ताना मारै छलै ने। हँ, भले ओ अपन जनमल नहि छै, लेकिन देखबै काल्हिके दिनमे हमर अहाँके सहारा उहे बनतै। हँ ये था य दीपक कथी कहै छलै से बोलू, अपन जनमल जे खून के है तकरा देखबे ने करै छियै, आ बोलू ई कतऽ कहाँ से उठा के लऽ गेल छै तकरा देखै छियै, से बात सब कहै छलै। ओ एहने कहै छै। हम बुझै छियै ने ओकरा के, ओ हमर भतीजा है, उहे ओकरा कहने हेतै। हँ। आ रहि गेलै दीपक के बात ने, तऽ ओहि साला के तऽ सबसे बेसी जरि रहल छै हमरा से। जते दियाद ने हमरा सता रहल छै ने, ओते ओ सता रहल छै। हँ, हमहूँ बुझै छियै ओकरे जरनी पड़ै छै। ताहि दुआरे ओकर बात पर अहाँ ध्यान नहि दियौ। रहि गेलै बात छौड़ाके, कनि बढ़िआँ जकाँ किछु किछु सिखाउ, बुझलियै? ये हम तऽ कहै छियै बियाह शादी करि दियौ तऽ बढ़िआँ रहतै। यौ, कोन आदमी छी अहाँ? अरे किछु दिन खाय पी दियौ ने, अभी धिया पुता बुझाइ छै, आ शादी बियाह भऽ जेतै आ बाल बच्चा के देखते रखते? बात करै छी अहाँ नहि बुझै छी। हँ, ओना तऽ की कहै छै जिम्मेवारी बढ़ि जेतै नहि ये? तब। लेकिन 2-3 महीना के बाद जेना अरे होतै। 2-3 महीना तक, 1-2 साल नहि हेतै ओकरा, बढ़िआँ जकाँ सब सिस्टममे चलि एतै, सारा चीज जिम्मेवार भऽ जेतै, तब तऽ बियाह करही पड़तै ने। अच्छा देखबै 2-3 साल के 2-3 महीना। ओने एने ओनी सुतबै कि एना एनी सुतबै? झूठे दहा दिमाग लगबैत रहै छै। धरू चश्मा। आ ये एगो तकिया कहाँ है या? आ ये फोफो काटऽ लगलियै की? नहि, आब कटबै। नींदो लगे नहीं है। ए भिखारी, सुन। भिखारी नहीं, आ एगो बात तू सुन ला, हमर नाम भुल्ला है, भुल्ला, बुझला ना? भुल्ला? ओए, के देलको एहन नाम रो भिखारी? के नाम धरते? हमर माय बाप धरती। रे तोरा हम बढ़िया जकाँ जनै छौ, तू भिखारी छै आ चोरो छै आ डकैतियो करै छै। लोक तऽ रहितै तोरा सन सन मौका जे पौने रहितै तोरा सन सन चोर तऽ पहिले ते रातिमे डाका डालि कऽ रहितै चलि गेल। की प्लान हो तोहर? कहिया तकमे डाका डालबही ओकरा हौ? हमर प्लान तो कुछो नहीं है, लेकिन तोहर सोच हो ने से खराब। कहै छै जएह हाथ सएह साथ, बुझली? हाथ मारि ले, नहि तऽ ओ सब कथी करतौ तोरा मालूम? कथी करतौ? अरे अखनी बेटा बेटा करे हो, 2-4 दिन के बाद तोरा नौकर बना के रखतो, बुझली? भले तोरा मन में बुझाइत होते कि हमरा नौकर बना के रखते, लेकिन हमरा ओहि घर में ना राजा के तरह मान तेहन ही हमर माय बाप। भरम में छै, भरम में छै, बुझली कि ने? हमर बात कर, चल जो इला सा। तोहर इधर बात- रहला में फायदा नहीं हो। तोहर बात हम इहे करू कि सब कुछ लग के भाग जाओ फनो, आ जब जे ढौआ निहट जती नहीं ते भिखारी लेखा फनो रोड पर घूम हौ। एते बढ़िया जे हमर माय बाप मिलल हबा, एते बढ़िया घर द्वार हबा सार, एते संपत्ति, हम तो बैठो के जीवन भर खबै तो यो नहीं निहट। तोरा बात में हम केला यो अपना दिमाग से काम लेबे, बुद्धि दिया। आर तऽ बड़ी तेज बुझाइ। हम कहलियै कुछ हाथ उथ मारि कऽ निकलि जेतै, ई एना नहि निकलऽ वाला बुझाइए। अच्छा देखै छी कते दिन ई रहै। बेटा भुल्ला, उठ, चल चल। भुल्ला क्यों मार गए? हम नहीं करे छोड़ा रूम में यार। यार यार, ये भुला नहीं है रूम में। पागल भऽ गेलियै? हाँ, ये गेलिए अखनी उठबै ला तऽ नहीं रूम में। नहि रूम पर? नहीं। ये कतऽ गेला? ये कहाँ है भुला? रहू न अस्थिर रहू न तेरी गए कहर बने ते गेल हेतै कतौ बाहर दिशा रुकू अहाँ चिंता नहि करू हम देख के अबै छी। ई देखियौ ने कतऽ गेलै, कहियो के नहि गेलै, कतऽ गेलै नहि गेलै। कहै छी हल्ला नहि करू तऽ भोरे भोर हम कहै छियै सुतले होतै। ये जल्दी चिंता काउ ये कतऽ चलि गेल होतै। दीपक, ए सुन ना। हाँ भैया, बस तब कहलियो ओहि छौड़ा के देखली? कोन छोरा के? ए, ओ जे हमरा घरे आयल। भिखारी के? भिखारी नहि कहना, भोला के। वएह चोरबा के ने? तोरा कते बाजी कहबो जो हमर बेटा छै आब से। तोहर बेटा छौ उ। तऽ उ जतऽ के छलै ततऽ गेलै। उ भिखारी है, गेलै फेरो भीख मांगे लए। गेलै? हाँ, हमरा कहि देलकै से कहि दिया हमरा नहि खोजै लए, हम जाइ छी बोलू हमरा भीखे मांगे में बढ़िया लगै छै। ओ भोरे भोर कैला झूठ बजै छै? आ देख, झूठ बाजि के कथी हमरा झूठ बाजि के कोई इनाम तू देतै? ओकरा देखलिही से? देखलियै, हमरा लग बैठ के कहलकै मुँह धोइ छली नहि तऽ अपने एलै, कहलकै कहि दिया हमरा नहि खोजै लए। रे ओ नहि जा सकै छै, बुझला कि नहि? ओ हमरा कहलकै घर पर जे एहिके बाद हम कतहु नहि जेबै, हम तोरे सब लग रहबै, तऽ केना चलि जेतै रौ? ओ वएह भिखारी के बात पर विश्वास करै छै। ओ एक नंबर के चोर चहार है के उ जे कहलक से करतै से कोनो जरूरी है? आँय, उ जतऽ जाइके छलै ओकरा चलि गेलै। हाँ, कम से कम देखऽ के घर में कोनो हाथ उथ मारने छै सोना चानी की केना, सेहो कनि गौर कर। ओ अपन जन्मल रहै नान्हेटा से रहै पोसने पालने तब ने बुझै कि अपन घर है। ओ तऽ चोर छलै, जतऽ के छलै ततऽ गेलै। हटा, हमरा दुकान है के अथी करऽ के। नहि, तोरा बात पर हमरा विश्वास नहि भऽ रहल छौ, बुझला कि नहि? हे, नहि होइ छै विश्वास नहि तऽ खोजऽ गे आ बौआ के छिछिया के, हमरा एहिसँ मतलब नहि छै। जे बात हमरा कहने छलऽ से कहि देलियै। ओ हमरा आरके साथ एना धोखा करि नहि सकै छै। अच्छा जा जा, विश्वास छै तऽ नहि कोनो बात। कथी करू, पानि लाबि लै छी। भेटलै कि नहि भेटलै भुला? कतऽ चलि गेलै? बड़ी देर भऽ गेलै मर्दबो के गेला। हमरा जेना बुझाइए कहूँ भुला भागि तऽ नहि गेलै। घंटा पूछ लेलिए चाची कह माय के हाल हाल हमरा खाय ला दऽ दे, सार बड़ी जोर से बुझाइए भूख लागि गेल दुखाइए। हे भगवान, एते दिन नहि देने छलह तऽ बुझै छली हमर कोइ नहि है, लेकिन देबो केलह तऽ क्षणिक भरिके लेल देलह, एहिसँ नीक नहिए दैत। कते सपना सजेने छल, आब हमर बेटा आयल ई करब ओ करब। भोला, अरे कतऽ चलि गेल छलियै? गई मैं बाहर भीतर गेल छलियै। तू ओते अपसियात केला भेल छै? कथी भेलो? अरे तोरा बाहर भीतर जाइके छलो तऽ घरमे तऽ टॉयलेट है, तऽ तू बाहर कथी करे लए गेली? ओनाहिते कहले कनि घूमे फिर लेबै, केना है ई सब देखो लेबै आ टॉयलेटो कऽ लेबै। रे बेटा, तोरा जब बाहरे भीतर जाइके छलो तऽ हमरा कहि के जैते ने? कते टेंशन भऽ गेल छै। नहि लेबै से टेंशन, चल। सार भूख बड़ी जोर से लागि गेल होगा। भूख लागि गेल छै? हाँ। चल देबो खाइ चल। चारू भर खोजि एलियै, कतहु अता पता नहि छै छौड़ाके। तब कहै छै ने, दोसरके धियापुता कहियो अपन नहि भऽ सकै छै। कि की सोचने छलियै छौड़ाके लऽ कऽ, ओकरो भविष्य बनि जेतियै आ हमरो सबके जे सन्तानके कमी छलै ओहो पूरा भऽ जेतियै। खैर, ई तऽ एकर पैर भऽ गेलै। कहै छै ने, अनकर चीज झमकौआ आ छीन लेलक मुँह भेल कौआ, से हालत भऽ गेल। सप्तरी वाली, यही सप्तरी वाली। हाँ। कतऽ छियै? या। हे, आवाज छोड़ि दियौ। चारू बार हम खोजलियै, कतहु नहि भेटलै। आ दीपक कहलकै जे हमरा कहि के गेल जे एहिके बाद हमरा नहि खोजियौ, हम सब दिन के लागी जा रहल छी, ताहि दुआरे ओकरा बिसरि जाउ। ये ककरा बिसरि जाउ? ककरा दिया बात करै छी अहाँ? केकर दए करू? भुल्ला। दीपक कहलक जे नहि एतै आब। दीपक के कहल के कहानी भेट के जे हमरा घरे के लोग कोई एतै तऽ ओकरा सबके कहि दिअ हाँ जे आब हम दोबारा नहि एबै। दोबारा कथी नहि हेतै, कतौ गेल रहतै तब ने एतै ओ। चुपचाप खाय है, चलू अहूँ खाय। खाय है? हाँ। घर आबि गेल छौ? हाँ, देलियै खाय लए। तो झूठे को दीपक के बात पर, दीपक के बात पर विश्वास करऽ लगी। कतऽ कतऽ नहि हम खोजलियै। ये बाहर भीतर गेल छलै, बुझलियै? घर में नहीं छै टॉयलेट। नहि तऽ कहलकै से की कहै छै माय गै, से हमरा ई टोला मोहल्ला के नजारा देखै के छलै आ बाहर भीतर जाइके हमरा बहरे में आदत है, ताहि खातिर गेलियै। तऽ अहाँके फोनो कऽ देबाक चाही जे मिल गेलै। हम पागल जकाँ बुआ रहल छलियै। आब ई एलै नहि तऽ कनि खाय पियै लए दिअ, अभी हमर दिमाग पर से उतरि गेल। आ सुनू ने, हमरा तऽ की टेंशन अछि छल, दीपक कहै छलै तू अपन घरके कनि सोन चाँदी सब चेक करी, हमरा ओ छौड़ा प्रति सेहो गलत चीज चलि गेल छै। आइए ओ पागल है, तू पागल के बात बुझै छियै अहाँ, ओकर बात विश्वास करै छियै? एकटा बात सोचि लिअ, ई भुला नहि आब अपना आरके जीवन में छोड़ि कऽ नहि जाय। आ सामान दिअ कहै छियै ने, हमर सामान सब सब ठीके छै, बुझलियै? कतहु से एना ओना नहि भेल है। उहे के काम छै ने। हाँ तो चलू खा लेब, अहाँ भूख लागल हो। ओकरा खिया दियौ तऽ हम अबै छी ओकर से कनिका बात करे के जे खा लेतै तऽ हमरा कहब। ठीके है, हम जाइ छी परसन उर्सन लेते कहूँ ताले। हाँ आओ। हेतै, जाउ जाउ। होते पेट भरि के खैले नहि? हाँ भाई, बहुत पेट भर के खाना। नीक छलो खाना? खाना तऽ टेस्टी है, बात छोड़ दही ना यार, हम सब दिन खइयो नहीं तो मोटा जेबै। हाँ तऽ मोटे बना एहने दे रहतौ कि पूरे मोटा जेबै। कथी कहै छै बेटा, सुनी। हाँ। देखी, एहि लए नहि अड़ोसिया पड़ोसिया सब हमरा आरके देख कऽ बड्ड जरै है, कहलै कि धन सम्पत्ति है ने ताहिसँ। आ धिया पुता नहि छल हमरा तऽ आरो ताना मारे। माय, हम छी नु तोहर बेटा भुल्ला, आब धिया पुता नहीं है से वाला बात तू करबे नहीं कर। हाँ बेटा, तू छा, पहिले धन छल तोहोसँ जलै छल, आब तू बेटा भऽ गेलही तोहोसँ जलै छै। ताहि खातिर बेटा दोसरके बात नहि सुनी। हम नहीं सुनबै बाबू ले। बैठू। अच्छा ठीके छै। बैठू। बैठ बारे बैठ, तोरा से हमरा बात करे के छै, बैठ। हमरा से? हाँ बैठ। खाय लए लग। कोन? नहीं नहीं, पहले बात कर लीजिए तब क्यों। देख बेटा, तू जे बिना कहले चलि गेलही, एनामे हमरा घरमे सबके टेंशन होइ छै, टोलामे हमरा मे सब लागल छै। आ दीपिका कहै छलै कि तू कहने ओकरा कहलिही जे हम चलि जाइ छी, आब कहियो घुरि के नहि अबू। नहीं, उ उहे हमरा कहै छलै कि कथी कि है तू भिखारी बनि के आयल छै, चोरबा छै, जे धन संपत्ति लेबे से लऽ ले आ चलि जो, से सब कहै छलै हमरा। से तोरा सिखाइ हाँ छलौ? बहुते रंग के बात सब कहै देखलियै, छलै। ओ एक नंबर के है भारू। आ बाबू ओतने नहि, ओ हमरा कथी कहै छलै, कनि दिना तक तोरा बेटा बना के रखतौ आ तब नौकर लेखा खटतौ आ दिन राति काम करतौ। ई साला। तऽ देख बेटा, दुनिया के कथी कहै छौ नहि कहै छौ ओहि बात पर नहि कर, हमरा सब पर भरोसा कर। हमरो तोहर जरूरी छै, तोरो हमरा सबके जरूरी छै। बुझला कि नहि? ताहि दुआरे ककरो बातमे नहि या ककरो झांसामे नहि या, अपन घर व्यवहार केना चलतै से कर, बस भऽ गेलै। केकरो बात नहीं सुनबे। कह हम तोरा बेटा बनेने छी तऽ हम तोरा नौकर केना बनेबौ? आँय? हमरा मन में से नहीं कभियो नहीं एलै, इहे छली कहै। देख, सब दिन हमसब एतै नहि रहबै, एहि धरतीमे नहि रहबै। हमरा सबके मरि गेलाके बादमे ई सारा सम्पत्ति तोरे छियौ, ताहि दुआरे ककरो बातमे नहि पड़ बेटा। बाबू तू सब टेंशन नहीं ला, तोरा सबके छोड़ के हम कहो नहीं जबो, शायद वही जलम में होबे कोनो हम बढ़िया काम केने तब तू सब मिला। अच्छा हेतै बेटा, जो आराम कर के जो चला, आराम कर। अच्छा हेतै। जाउ ई जाउ, लाउ हमरो खाइ ले। हम दै हमहूँ खा छी लै खाय छी। लए। आ तकर बाद हम दीपिकाके देखा रहल छियै जे हमर बेटा या हमर घर परिवार से जे जरि रहल छै ने, ओकरा हम देखेबै। हे हे भैया, गोर लगे छो। हे हे, खाय पिए ला कुछ दादा, बड़ी तान के भूख लागल अब। ए ए, गोर छोड़ ना, ए, गोर छोड़ ना तब ने देबो। नहीं पहिने दा तब तू गोर गोर छोड़ ना तो देबो। नहीं, ओनाहि ते के के कते कोई ठेक लेल के पहिने दा। देबो, तू तू गोर छोड़ ना, तू गोर छोड़ ना। साथे में देबो? हाँ हाँ, देबो तो। भर ना, छोड़ ना, छोड़ ना। अते बढ़िया शरीर कमेबे तो नहीं होता। तो कामो नहीं भेटी है, एना करा ना तू काम लगा देबा। काम करबे तो काम लगा देबो के। दाना धो दाना। तू काम करबे? तू बाद में काम लगा दिया। चल ओतै काम ओतै करहे, ओतै खाना पीना रहनाइ सब कुछ हम भाई, करवा दै छियौ। हमने काम ताम करबे, पहले दा हमरा ढवा नहीं 400 रुपया तो 300, 300 नहीं होता 250 दा। 10 रुपया लेबे? भाई तू ही लेबा हमरा से 10 रुपया। जब तोरा हेबे करो, हेबे करो, हेबे करो, हेबे करो, तू 10 रुपया तो कत लेबे रे? हैं? जब तोरा पैसा हेबे कर तो केला मांग छी तू? हैं? दान दान चल। के दान 50 रुपया। 1 रुपया नहीं दो। 50 रुपया। 400 भी एक रुपया दे। हाँ हो 2530 रुपया दा दान। 2500 रुपया दा थी तब अपना अलग से फेंट के खा लेते नाश्ता। अब सार केकरा से सार नहीं देलकै दीदी तो हम अपनो लग से फेंट के नाश्ता खा लेती। अब केकरा ल मंगबै कोई से नाश्ता खाबै। अब भोला आए उर्दा कथी बड़बड़ाइ छियै? आँय कथी सपनाइ छी तू? आँय की भेलौ? आँय देखी ना भीख मांगे वाला सपना देखी छलियै। भीख मांगे वाला? आ ये कोई मारो लेलका ढोबो नहीं देलका सर पर मार मारलका। रे बेटा भीख मांगे वाला सपना तू कैले देखै छी? आँय तोरा कते ढौआ चाही, कथी खाय के मन करे हो कहता? सपना चलि अभी तो हम कथी करिए? हम बुझै छियै तू कनी मनी सोचैत हेबी बुझली नै, तें सपना चलि अभी। पकड़ चाय पी आ चल तोरा हम दै छियौ ढौआ बुझले। जते तोरा खाय पिए के मन दू तते खइया, तब चौक दिसन जी हेतौ। अच्छा ठीक है। सपना चलि अबै हो ने तो तू खर्च वर्च जे करबी ने पैसा तो सपना ओहन नहीं एतै आ सोचबो नहीं करिहा आब तू बुझले। अच्छा ठीक है। ले पी पी हम पैसा दै छियौ। कैला हमरा एना सोचा गेल, हमरा कथी के कमी है? कुछो के नहीं, माई बाप घर द्वार कुछो के नहीं, तो एहन सपना केना अभी है? शहर के जाइ छी चौक पर आ धनिक मनिक लेखा खैबे तब नहीं अती एहन सपना। My my गए अजीब अजीब के लोग रहै छै गाँव घरमे, जे हम ओकरा कुछ करी न कुछो। रौ तोरा मनमे छौ की से कह। हमरा मनमे कथी रहत? आँय रौ, नहि तू हमर दर छ ने दिया छ, तब कैला हमर जड़ि कोरि रहल छ? आँय हमर घरके खुशी तू कैला नहि देखऽ चाहै छ? हौ तो तोरा हम कथी कऽ देलियै ग से तू एना बजै छ? कथी खुशी तोहर हम नहि देखऽ चाहलियै ग? नहीं नहीं तू केना कहली भुला दा जे भागि गेलै से बात कह तऽ। हँ कहै छलै जाइ छी तऽ हम कहलियै चोर आदमी चलि जाइ है बुझाइ जाइ है घरे। तू नहि कहलको बुझला कि नहि? तू ओकरा कान भरला। हम देख कुछो कान तान ओकरा नहीं। चुप बेसी नहि बोल, तू ही ओकर कान भरला। आ की कहै छली तू ओकरा? हम कतहु नहि कहलियै ग। ए हमरा सिखाइ छी जे तोरा किछु दिन रखतो बेटा बना के तकर बाद नौकर बनेतौ। तू कथी बेची? तोरे जगह हम गिरल छियै। हाँ। जवान से निकल गेलै ने सब दिन जवान के पक्का रहबै हम। देखलियै बड़ जवान के पक्का था, घरवाली एकटा रुपया ले लोक तिल के तार बनबैत रहै छ। तऽ तोरा मंगनी में छोड़ि देतौ पाइ तऽ बड़ बढ़िया। कि किया नहि गेलियै, केना के खर्चा बर्चा करतौ तऽ केना के देबह रुपया, कतौ से देबह? आ बेटा बनबऽ चलि गेला ओकरा। तऽ तू देखी हे जिंदा रहबी ही ना तऽ देखबे करबी जे केना हिसाब के रखबै आ कोन हिसाब से ओ रहतै। अखन तो कहै छियै ओकरा भरममे नहि रह, भतीजा ओकरा कनि रेख देख कर। पक से ले जा हमर भतीजा के, अगर भतीजा जे हमरा नीक जकाँ देखने रहतियै ने तऽ आइ दिन नहि एतियै। आ तोहर जे सपना हौ ने जे बहरबैया के आ कैला जेतै आ भतीजा के दौ, ई पूरा नहि हेबै। नहि तोरा भतीजा से हम कमीशन लेबऽ ताहि दुआरे कहै छियै। हँ तऽ दैत हेतौ ताहि दुआरे एना बोलै छै ने। एगो बात सुन, ओकरा जे हम बेटा मानि लेलियै तऽ मानि लेलियै, ओहे हमर सब किछु करतै बुझली कि नहि? जा वहन कमीशन खाय वाला दीपक नहीं है से बात बुझ राख, जहाँ नहीं सह नहीं बाजा। आइ के बाद हमर घर के कोनो आदमी लग कुछ चर्चो नहीं करिए बात। हाँ तो आइ के बाद कोनो बात हमरा से पूछबो नहीं करिया तू। हाँ तो नहीं पूछबो। नीमन बात कहै छी तऽ कौट लगे है क्या? ठीके है, बेटा बना के रखने से तऽ देखै छियै बेटा कते काम दे है तोरा। भने गेलै यऽ घुमै लए चौक चढ़ा पर कुछो खायके मन करतै तऽ अपन खा लेतै। आ देखी गेलै छोड़ा घुमै लए, मर्दबा रहितै घरमे तऽ कहितियै ने तरकारी तीमन लागि देल। ओहो गेल है घुमैये लए, कतऽ गेल है कतऽ नहि, किया नहि गेलियै, कखनी अयतै। मरैया कथी करै छियै? ए, एना गेल छलै टोला दिसन। हँ। आइए जाउ ने, कनि तरकारी लाबि दिअ ने। जब छोड़ा के पठा ने दियौ। ये नहि है, ओकरा पठेलियै चौक दिसन घूमऽ। चौक दिसन पठेलियै? हँ। कै लए? ये देखियौ ने, केहने ने केहने दुन सब सपना सब देखै छलै। सपना देखै छलै? हँ, भीख मांगे वाला सपना सब। आइए फेर से भीख मांगे वाला सपना देखै छलै? कहै छलै देखा गेल केहन ने केहन दुन सपना, तै देलियै यौ 2000 रुपया देलियै, कहलियै जो खइयो पियो। तेरी के 2000 रुपया पिला देलियै से कहू? गे अहाँ बात नहि बुझै छी, ओकरा एहि हम दऽ देलियै पैसा, कहलियै जेबीमे पैसा तैसा रहतै तऽ ओकरा लागतै कि से हम गरीब नहि छियै, हम भिखारी नहि छियै, बुझलियै? आ ओ चीज सब जे ओ सोचैत रहै है, ओकरा सपनामे देखाइत रहै है, तऽ आब नहि देखेतै ने। बात तऽ अहाँ सहिए कहि रहल छी, लेकिन देखियौ अभिये से जे बेसी पाइ दैके आदत रखबै ने तऽ धीरे धीरे छौड़ाके मन बहसि जेतै, बुझलियै कि नहि? ये हम बात नहि बुझै छियै, मन नहि बहसतै, बुझलियै ने? अखनी जे ओकरा पैसा कौड़ी देबै तऽ ओकरा बुझेतै कि हम रहीस छियै, हम भीख मांगे वाला आदमी नहि छियै, तब ने ओ गरीबपनसँ उबरतै। ठीके छै, आब अहाँ अपन हिसाबसँ केलियै तऽ नहि कोनो बात छै। हँ, हम अपन हिसाबसँ नहि, हम सोचै छियै कथी करैके है कथी नहि। चलू अहाँ तरकारी लाबि देब, हम अपन बेटा लए नीमन नीमन खाना बना देब। चलू लाउ, झोला सोला लाउ तऽ। आब दोकान तऽ बन्द कऽ देलियै, आब साँझमे जे कनि भऽ जैतै तऽ बड़े नीक रहितै। पुछिए कि नहि पुछिए, तो छोड़। ए, कथी पुछियै कि नहि पुछियै करै छै चोरबा लवारिस? अथिए में बाजा, बुझला नहीं? आ वैसे भी तोरा जोरे हमरा तऽ बाजू के नहीं मन करी हम। तऽ नहि बाजऽके मन करे तऽ चुपे चापे निकल। ई पुछियै कि नहि पुछियै, ई केला घोंच जाइ छै हमरा देख कर? तोहर सोच देख के हमरा बजा गेल, बुझलो ना? है चुप लवारिस, तोरा सोच से हमर सोच खराब रहत रे? ठेकान बाप मतार के नहीं है से आदमी हमरा लग ऊंच आवाज में बाजे जा बात कर। चल रो। देखला बेसी तू हमरा लवारिस निका, बुझला कि नहीं? कथी कहिया? हम टिंगला के बेटा छी। ए, टिंगला के बेटा छी? टिंगला के। आ वही बाप के नाम तो कहले नहीं अभी। बाप ओरिजिनल रहतौ तब ने बाप के नाम याद रहतौ, बाप तो नकली। नकली नहीं, असली माननी छी, असली है। आ वैसे भी हम पिंगला के बेटा छी, बुझला ना? आ तोरा सोच देख के ओहि दुआरे नहीं तोरा हमरा बजबे के मन करैत रहियो। हाँ, तो जो ना, नहीं बजबे के मन करे तो नहीं बजा। हाँ, तो तोरा से मैं हम कुछो खाए लागी मांगे नहीं लियो, पूछा लागी लियो। हाँ, साफ तो साफ। पूछ, कथी पूछे जा, पूछ। कि जनकपुर में सबसे बड़का सबसे हेवी कौन होटल है? अरे, होटल के बात कर रहल है? होटल सोच में डूब जेतै गेला? तऽ ठीके। नहीं नहीं, वो होटल में जेबिए? हाँ, सुन ना, कथी कहै छियौ? कहा ना। नाश्ता उस्ता करबिए? ओहि होटल में के सबसे महंगा खाना होते से हम खाबो। ए, से बात है? हाँ। देखी बुआ है, हम कहै छलहुँ कथी कि तू चोर बनल रहबही ने तऽ नहि टिकबही एहि लऽ के, मगर आब बुझाइए हमरा तू पिंगला के बेटा बने कर रहबही, बुझलिए? होटल चल ना, हम छी देखने, हमरा जरे चल ना। तू केला जेबा? खाली नाम कहि दा ना हमरा। ए, तू रास्ता नहीं देखने होबे ताहि दुआरे कहै छियौ। तू हमरा तहिन से कहि दा केम्हर से केम्हर, कोन चौक पर से भुतला कोन जाय। जेबे, भुतला जेबे, ओ नकली होटल में चलि जेबे। अच्छा ठीक है, यते तू करी छ ना तो चला तोरा लग। आइ दिन से हम तोरा नहीं कहबो लवारी सएह कि ने? हाँ, तो से है, आप कनी लिमिटे में बचिया, बुझला ना? होते। चला। होते होते, पिंगला के बेटा भेलै तऽ हमर भतीजा भेलै, बुझली कि ने? ओहि हिसाबसँ पिंगले के बेटा छी ने। मनु देखो। मतलब चिंगला कहि दैत रहै छी ने, ताहि दुआरे कहलियै। मिस्टेक से पिंगले। कभी काल कहा जाए है। चल, होटल जेबै, हम दोकान बंद केने छी ओहि दुआरे। अच्छा चला। चल चल, नाश्ता कऽ लै। गे माँ, कते लेट भऽ गेलै, कहाँ एलै हमर बेटा अखनी तक? कते देर लागि गेलै। कहलियै जे जे मन होतौ से से खा लिहऽ, खाइयो लेते टाइम तऽ नहि लागि जेतै। मर्दबो गेलै तरकारी लाबै लए, ओहो बड टाइम लगा देलकै। कखनी कथी करियै हम देखबो नहि करै छी। पहिले बैठै छी तब बेटे पर सुरता। कम से कम एकरा तऽ सबेरा आबि जेबाक चाही। इहो बाजारे कीनऽ लगलै, बुझाइ है कि तरकारी बेचऽ लगलै कि तरकारी उपजाबऽ लगलै, किया नहि गेलियै, कथी करऽ लगलै बता है। कम से कम चौको पर जाके देखतियै कतऽ गेलै, भुला नहि गेलै। केना काका, बाजार गेल छल? तू तो हमरा तारे बाते नहीं करबे राखी ने। कैला हो, कथी भेलो से? कतौ जाइए हम अभी वो मतलब नहीं रखते। हाँ हाँ, अखन तक कैला मतलब रखबा? पहले बेटा नहीं छलो तो हम छलियो बेटा, अभी तो नया बेटा चलि एलो ने। देख यदि तू ढंग से रहता ने, या हमरा अपना मन नहीं रहता आ संस्कार जे रहतियो ने, तो हम पराई के अपना बेटा नहीं बनेती, बुझली कि नहीं? हम तो सोचे तू भाई भतीजा छे तो हमर खून छे, लेकिन नहीं, तू हमर खून नहीं भऽ सकै छे। हौ, तू कतबो कुछो कहला, अपन खून अपने रही आ आन खून आने रही, बुझलो? आने बिरान अपन भऽ सकै, लेकिन अपन कहियो अपन नहीं छे, बुझला कि नहीं? ले तोरा से तो हम की बात करबो, लेकिन एते बात छै तोरा पर हमरा बहुते भरोसा छलो जे काल्हि के दिन में जाके तू हमर सहारा बनबह, लेकिन तू सहारा लायक नहीं छे। हम तोरा कथी कह देलियो से तऽ कह। तोरा कहनैयो बेकारे छै, बुझली ने रे? संस्कार के बात जे कहलियो ने वही से बुझि जो। ई तो हमरा माथा हैंग कर देलक। एक दिन पीत लहरती तऽ बढ़िया जकाँ पिटबै। केना बुझेलो ओहि होटल के सुविधा तोरा? आय सर्विस बढ़िया केलको ने? मस्त मस्त तला मस्त मस्त छलै ने? तऽ तू जे हमरा जे नहि लऽ जैती तऽ होइतौ ओहन जगह पर जैती? चाहे सकती चलवा तोरा से हम पूछै छलियै। एकटा बात कह तऽ, हैं? सटाक सटाक घीच देली। पहिले तो मारै छली की? की कहिया, दोसर कोई पीछे ली रे। हाँ। तो ओकरा से मांग ली छलियै हम कनी। मतलब जहिया भीखो मंगै छली, चोरियो करै छली, तैयो पियै छली? आ थकान भऽ जाइ छलै ने, भरि दिन घूमऽ पड़ै छलै। ए, मारि लै छलै। खस हम की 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 अच्छा चल न, हम पुगा दै छियौ। हम नहि बुझाइ छियौ पीने। आ चल हाँ हाँ, एना जेबही तऽ तोहर घर के लोग बुझबो नहि करतौ। हाँ, खाए हमर बाबू माय नहीं जाना गया। नहीं नहीं, कोई कोई नहीं जानते, कोई नहीं। से इलायची देलियो से केलिए? हाँ या या। ए, ठीक है, रखने रखने। ए जेबे में से है। अच्छा चल। ए सुना ना। हाँ भैया, सॉरी, का काका होगा काका? हाँ, हम काका है। हाँ, काका कल हमारा घर रखे। देखिए तोरा बेसी लागल नहीं हो आ घरे तक जे हम जेबो तऽ कथी बोलू दारू पीने हेतै दुआरे खोरे तू चलै छी। आराम से। हाँ हाँ, एकदम आराम से एना जेबही तऽ ठीक रहतै। ए ठीक है, ठीक रहते ना? एकदम, कोई नहीं बोलते, पूरा जेंटलमैन। हाँ हाँ, ले ले, निकल निकल आप। ठीक है। हाँ हाँ, निकल, टोल में संगे नहीं जाए पड़े, निकल। जो न सार आब ने भेलै, पिंगला बड़ संपत्ति छलै बटोरि बटोरि कर रखने, आब ने पिंगला के संपत्ति राय बाय होते ओहि लागल हम मुँह खायब। आब तऽ हमरा मन होइया अपने से चलि जैती चौक दिसन खोजै लए, कहाँ गेलै अखनी तक? कथी भेलै तऽ? ए लिअ। आइयो कहाँ गेलै अखनी तक बुल्ला? नहि एलै? नहि। ई कतऽ रहि गेलै छौड़ा? किया नहि गेलियै, कतऽ रहि गेलै? हम कहै छलहुँ अहाँ पाइ नहि दियौ, पाइ छै हाथमे जमा नहि तऽ से कर देतै। पाइ देलियै से बड़का बात नहि है, नहि एलै से बड़का बात है, बुझलियै? हम कथी कहै छी, जाकऽ देखियौ ने कनि। अब कतऽ गेलै नहि गेलै, हम कतऽ खोजबै से कहू तऽ? आँय ई हमरा बड़ टेंशन होइया, चौक चौराहा पर देखियौ ने। बेसी ही बेसी ही। ठीके छै, हम देखै छी। देखियौ ने, जाउ ने बेटा। जा कल लड़बड़ाइ छै। क्या क्या लड़बड़ाइ क्या गेल छलै घूमे चौक ले था? आइयो बोली लड़बड़ाइ है। लड़बड़ेतै नहि, दारू पी के एलियै? क्या दारू? चुप! एतबे दिन में तू अपन औकात देखा देला। हम कहै छली ने अहाँके एकरा बेसी पाइ नहि दियौ। ये चुप न, आ पहिले दिन तऽ पाइ देबे के लिए या ओहोमे अहाँ पिताइ छियै। पहिले दिन तऽ शुरुआत कऽ देला, आब देखैत रहू आ झेलैत रहू। नशा उतरतै ने तऽ समझेबै। नशा हम क्या कहै दारू तारू नहीं पीने। हाँ नहीं पीना छै, चल घर। हम दारू तारू पीबे नहीं करै छियै। हाँ नहीं पिए छी, चल घर चल। घर। हाँ हाँ, अस्थिर छै तऽ गिरबी। एनाहिते ते हिली है। हाँ ओहिनाहिते हिले, चल। घर से हिलने लगी ने तो की आदमी सब दारू पी गए, बढ़िया बात है? नहीं बढ़िया बात है, चल, नहीं पीना छै दारू। ओना नहीं है बेटा, ए ए नहीं नहीं।